हमर बहू लेतै बर्तन बुझलियै के लेतै हमर बहू लेतै बर्तन अहाँ कथी एलियै करै लए देखै लए नहि कहलकै चल हमर बहू की हाँ। जे कोई भी बर्तन वाला या बर्तन वाली एतै ने तऽ ओकरा रुका के लेतै सस्पेंस अच्छा चाय एगो पिए ला बात हमरा कने सामान साइकिल पर भारी भऽ गेल छै हाँ। आ यहाँ रोकि देलियै आबि के धन्यवाद चलो यहाँ। चलो बहुत बहुत शुक्रिया thank you हाँ। की सब लेबै कहू ए हमर बहू कहलकै छल की एगो चाय छन्नी लेबै हाँ। आ सस्पेन आ छोलनी आ कथी कहै छै छन्नी झाँझ पता नहि हैया छै हैया हैया छै हाँ हाँ हाँ। हम बहू के बजेने आबै छी अच्छा, ये कहाँ गेलियै ये लिअ ने ये पहिले अहाँ त्रिवेणीगंज वाली पहिले यहाँ देखू ने की सब देखैयो लेबै। ने ता झाँझ देखैयो ने हाँ देखू ने सस्पेन कते नीक छै झाँस अहाँके घरवाली पूरी नहि छानैया छाने है ने बड़ काम यऽ तऽ ओहि सबके बड़ काम लगै छै गाम हाँ। घरमे हाँ देखू ने स्टीले के छै सस्पेन अलमुनियमो छै हे टिफिन बाटी छै सब किछु हम छै यहाँ जे लेबै से लिअ रुकू ने हम बहू के बजेने आबै छी अच्छा, ठीक है। तुरंते रुकू तुरंते हम बहू के बजेने आबै छी ये कहाँ और कोइ छै ये दीदी सब ये टोला पड़ोसा में ये धिया पुता सब आबो धिया पुता सब बच्चा बुच्ची सब सन पापड़ी राखने छियै टीना प्लास्टिक सब किछु लै छियै प्लास्टिको के सामान छै कठौती बाटी छिपा लोटा सब किछु छै सन पापड़ियो छै बच्चा सब या केस दऽ के लेबो सन पापड़ी देबो केस लेबो सन पापड़ी देबो आबै जा जो आबै जा जो हरेक माल के हरेक माल के सामान छियै जे बाजारमे 10 रुपैआमे भेटतो तऽ हम 5 रुपैआमे देबो आबै जाइ जो आबै जाइ जो कतऽ गेलै धुर एहि गाममे लगै छै कि बच्चो सब नहि छै कोइ नहि छै कोइ नहि आबै छै कतऽ छै नहि छै आ ओहो एकटा मौगियाहा मरद गेलै मौगी खातिर कहलकै हमे लेबै आ घर ढुकलै से जेना ओकर घरवाली पकड़ि लेलकै तहिनंगे धौर कोन मुन हे नहि लेबै तऽ हम चलि जायब आबि गेली आबि गेली की कहै छी हमर बहू के साने माट भारी है कना आबै है आबै है अहाँके घरवाली पकड़ि लेने छल नहि तऽ हम चलि जायब हमरा फेर दोसरो गाममे जाइके छौड़ा छै के दूध पियाबै छै छौड़ा बड कने है ने नजर गुजर लागि गेलै पता नहि के आ देखियौ ये ले हँ बा लगै देखियौ, छै देखियौ। हे, नहि किया बन कनिया केने छियै हँ एकटा धिया पुता भेलै छौड़ा भेलै हन अते साठ माठ में बाप रे बाप लिए ना पसंद करी कहलिए चल ये चल की छन्नी लेबै लेबै कनिया ये अरे कते दाम कहै छियै चाय छन्नी के आँ चाय छकनी के चाय छकनी के हँ हे ओकर 30 टका कहै छियै 20 टका हँ। 10 टका मे भेटै छै फ्री के माल छै कोनो से देखियौ ने कते महग कहै छै अहाँ पसंद करू ना पसंद करू ना हाँ। एनी से पसंद करू ना अहाँके कहै छी बाजार से लेना आबै लए तऽ नहि लेना आबै बाजार में यहाँ के फ्रीए में दऽ देत आइए आँ? अहाँ के बियाह भेल है तऽ हमर बियाह नहि भेल छै देखै नहि छियै हम साड़ी पिन्हने छियै ओ श्यामा कथी ने हमरा है से करबै ना श्यामा ने है ए, सुनू ने की होना गुदुर फुसुर करै जे तू छियै तू पसंद करी ना तबे हम एकरा से दाम बीरो पूछै छियै हँ कहू ने। मानै है से बड़ मानै छै हमरा तऽ फेर से के रहते हुए अहाँ कैला ई सब आबै छै बेचै लए हमरा तऽ नहि मानै छै तब ने हम बेचै छियै आ मुनसा मानतियै तऽ हम ई व्यापारी करतियै अगर पटैवला हेतै ने तऽ ओ मौगी तऽ नीक छेबे ने करल छै हमही करि लेबै आँ? सुनियो ने कहली की जे अहाँके से नहि मानैत हेत ने हाँ। मानी तऽ अहाँके तऽ हमर जे बहू है करकीबी हमरा एको अथी पसंद नहि गुड़ के ढेला हमरा तऽ अहाँ सबके छहोरा चाही किशमिश चाही मिश्री चाही हे, यहू हमरा बड़ नीक लागै छै सच की में? कहम, हँ दिल में ए बैठ गेलै दाइ एने सुनियो ने जे तू पसंद करी ना दाम हम पूछि रहल छियै ने ये कते दाम यहाँ के जे लै के ये से लऽ लिअ ने हँ जे पसंद लऽ करी लिअ हाँ, लऽ लिअ। कते रेट कहै छियै आ रेट सेट बाद रेट में हमे करि नहि कऽ लेबै। लै छियै रेट फाइनल कऽ लै छियै अहाँ दुनू लऽ गोटा। लिअ हँ के माय गे माय। बुझलियै तऽ हमरा ओ नहि पसंद ओहे सन के हमरा बहुत चाही बुझलियै आ हमरो यहाँ सन के घर वाला चाही हाँ हाँ। हम अहाँके रानी बना के रखब बर्तन बासन बेचहु लए नहि अपने बर्तन बेच के लायब अहाँ बैठ के घर में बनायब आ आ हे शुरू में जे कहलहुँ ने हमर घर वाला बड़ मानै छै दूर मुँह झौसा नहि मानै छै मानते तऽ हम ई व्यापारी करै लए गामे गामे बौआबै ले ए, कथी मन सुतियाबै छियै ने आबू तऽ नहि विपत बेचारी के पूछै छलियै जे विपत पड़ल है गत्ता विपत छै कथी के विपत यऽ नहि किछो के विपत नहि छै अहाँ कहलकै कि ओ से हमर घरवाली हमरा पसन्द नहि छै से कहैया ले ना पसंद नहि भेलौ कहै छियै हमरा जे हम पसन्द नहि छियै अहाँके नहि नहि तू बड़ पसंद छिही तऽ ओकरा बड़ किया पसंद कहै छियै हम अहाँ खातिर देखियौ तऽ टिफिन खरीदै छियै जे अहाँ भुखले चलि जेबै ताहिमे पाइ हे, काटि देबै यहाँ तऽ रोटी बड़ सब्जी। नीक छियै गुलाबक फूल छियै लऽ लू ने हमर सामान अहाँके घरवाली बड़ नीक यऽ हाँ बड़ नीक हँ लिअ ने सुनू ने हाँ एना करू ने अहाँ अपन मोबाइल नंबर हमरा दऽ दिअ ने हाँ। हम अहाँके मिस कॉल मारब, अहाँ झट से रिसीव कऽ लेब। हाँ, लिअ ने, लिखू ने। बाजू तऽ, मोबाइलो भूलि गेलियै, एकर दिमागमे हम नोट कऽ लेबै। बाजू तऽ। 91 91 25 25 22223। 22223। हाँ। चल, याद भऽ गेल। एक नंबर नंबर है, लेकिन मोबाइल नंबर। अच्छा। अहाँके हम मिस कॉल मारब ने, हैं? झट से रिसीव कऽ लेब की? अच्छा हेतै। आ राति के दुनू गोरे बतियाब आ लव वाला, प्यार वाला बात सब ये दुनू गोरे दाइ, करब। ये दाइ, हे निकालि कऽ दियौ ने, हमरा सब नीक लगबे ने करैया। अच्छा, दै छी। ओ ओकरा कैला देखबै? ओ अपने गे पहिले पसंद अरे करी ना। यहाँ देखू, हम बात करब। अच्छा अच्छा। सुनू ना, मोबाइल नंबर तऽ अहाँके लऽ लेलियै, लेकिन I love you कहनाइ भूलि गेलियै। I love you कहि दै आई छी। Love you. I love you too. I I love love you you too. 3, I love you 4। रे बजर खसबा मुनसा, जा। काम के न काज के, दुश्मन अनाज के। जहाँ की नीक मौगी देख लै छी, सुंदर देख लै छी, तकरा पीछू लट्टू भए जाइ छी। एना निकल। कहाँ बर्तन के तारीफ करै छियै, मौगी के थोड़ी हम तारीफ करै छियै। एके भैडाही टाटी वाली रानी, तोरा से नहि छौ जे हमर सै के पटबै छी? आय, तोहर से हम किछो ने करलियौ। तोहर से हम के हमरा से नहि या। आ किया I love you, I love you कहै छी गे बजर खसौनिया? ओए, तोहर से के हम किया? तोहर से के बदर खसो, कोढ़ाठी फूटो, भेता भरो तोहर से। रे रे टाटी वाला बोलबा पोता, ई बता त, तू हमरा पसंद नहि छी? नहि, तू बड़ पसंद छी। अपन से बड़ के पसंद में रह के छी। हमरा जे लखवा धऽ लेतै, कोरी फुटि जेतै, तऽ फेर केकरा से आ प्यार नहि करबै? यहाँ के मौगी आय। हेने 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 हेने, तू आबै छी बर्तन बेचै ला कि छोड़ा के पटबै लगे, दोसर के खा के छीनै ला? तोहर से के कथी पटेबै हमे? क्या छोड़ा के पटेबै? छोड़ा के बाज कहीं के, ए, यहाँ के रे बहू बाज नहीं किया, कहीं हमरे के। सामान दे। ई एक नंबर के खच्चर है, हरामी है। तू दोसर के साका ए, तू छीनै ला, हमर पटबै ला? देह में देह में भीड़, तोरा देह में भीड़ भौ। ए, अपन मुँह नीक छ, ओकर चीज से दोसर मुँह नीक बना ना। बजर खसनवा, तू निकलते ना, निकल बाद में निकल। बात करब। रे रोड़ी देखो कि अगे रुक ना, तू कतऽ ए, जाइ छी? अगे जाय तू दे लगे। रुक एना जाय रुक। दिना ओकरा। ये ई बता, आ तोरा नंबर तू केना करके एकरा देलियै? हाँ, आँय? क्या नंबर देबो? तू जे कहै छी फोन अपन पर घर वाला से फरिया, हमरा से नहि, हम बेचै घर वाला वाला से फरिया, तोरो से फरियेबो ना तऽ ये ओकरा छोड़ि दे ना। बर्तन तर्तन बेचनाइए तोरा हम छोड़ा अपन देबो। घर वाला के सब ये ओकरा छोड़ि दे ना। ओकरा छोड़ि दे। जा जा वहाँ जा। जा। ये दीदी सब लेबै ये। बाय। टाइ टाइ। टाइ टाइ बोय। रे धसकट्टा, तू दोसर छोड़ी मौगी के पटबै में लागल रहै छी? ये बर्तन देखै छलियै, बर्तन के नंबर पूछै छलियै। तभिए कहि देती तू हम पसंद नहीं छियो, छोड़ी मौगी के पीछू जैती। आँय, बोल ना, तू नंबर केना करके ओकर लेलियै? आँय? नंबर लेलियै कहाँ? हमरा पास मोबाइले नहि है, नंबर नहि लेलियै गई। तोरा तऽ हम तोरा तऽ तोरा आके बाद दोसर छोड़ी मौगी का अरे बाप रे बाप। दखनैये निकालि देबो यार, रुक।